देखियौ बैलगाड़ी के सीधे उठा देलक आ उठा के देखियौ एहिमे एहि खाँचा में पूरा आबि जेतै आ धीरे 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 ओतऽ से मशीन के माध्यम से अंदर जेतै पूरा ईख। देखियौ से चीनी मिल प्रवेश करब, एंट्री द्वार से चीनी मिल के, और ओतऽ से चीनी मिल एंट्री करब। बहुत बड़का मिल है, बहुत बड़का। अपना बिहार में हेबाक चाही एक दू जगह कतौ एते हैवी कतौ कतौ। देखियौ बाप रे, एते बड़का चीनी मिल हमरा बुझा पूरा इंडिया में कतौ नहि एते बड़का। देख लियौ सबसे बड़का चीनी मिल है नेपाल के। सैकड़ों ट्रैक्टर ओतऽ लागल है, देखियौ कते हजार ट्रैक्टर है ओतऽ लागल। देखियौ देखियो नेपाल के चीनी मिल है और तो देखियो लाइने से लागल है ट्रैक्टर में, पूरा गन्ने भरल है ट्रैक्टर में। देख लियो लाइन लागल है और नंबर बाय नंबर अंदर जते, फिर सबटा जोखेते तोलेते, फिर पैसा देते, फिर सब जते। देखियो बहुत बड़ा, बहुत अंदर तक के चीनी मिल। चलू बनल रहो वीडियो पर और देखबै छी। चना गाड़ी से। और देखियो चीनी मिल के अंदर आबि गेलहुँ और देखियो कते सारा गन्ना अहाँके राखल छै ट्रैक्टर पर, देख सकै छियै पूरा लाइन बाय लाइन राखल छै जोखाइ के लेल। देखियो पूरा गन्ने से भरल है, देख लियो। बाप रे बाप, कै सौ कुंटल हेतै, कै अरब कुंटल हेतै से कोनो ठीक नहि है गन्ना। देख सकै छियै कते गन्ना है, पूरा गन्ने गन्ना है। देखियो रोज डेली कते रहै? देखियो आ डेली कते छै ई 12-1 बजे राति तक सब खाली हो जेतै जोखा के। पार वहाँ से एनी सीधे तकबो जेनी तेनी। हाँ, जेम्हर देखबै तेम्हर गन्ने गन्ना है से, मतलब 10 गो लाइन एनी माय लागल छै, एहि साइड से लागल है 20-30 गो है आ 10-20 गो एहि साइड से लाइन लागल है। देखियौ पूरा गन्ने गन्ना। वाह, 10-15 बीघा में पूरी गाड़ी सब चला ले चली तब भी देखी चले। पहिल बेर हमरा वीडियो बना के पहिल बेर नजारा देखे के मिलत। देख सकै छियै गन्ना के मिल। जाय नहीं चला। देखियौ याद हो। ई पूरा लाइन से ट्रैक्टर जे देखै छियै बहुत पीछा 1 किलोमीटर तक पीछा तक लाइन गेलै, पूरा गन्ने भरल छै। ओए गाड़ी यहाँ मिल तक चलो। एनी देखो बाप रे बाप, ई तऽ देखे वाला दृश्य है यौ, पहिले बेर देखै छियै एना सिस्टम। देखियौ एहि साइड भऽ गेलै ऊख विभाग के कार्यालय, नेपाली में लिखल छै, और एहि साइड ई सब भऽ गेल। देखियौ लाइन बाय लाइन लागल छै पूरा ट्रैक्टर। अभी कहिया तक कै दिन में खाली होय ट्रैक्टर? कोई ठीक नहीं, 4 दिन 5 दिन। 4 दिन 5 दिन लगे खाली होय। देख सकै छियै एगो ट्रैक्टर के 4-5 दिन गाड़ी लगा दे भाई, चली 4-5 दिन लगे छै खाली होय में। और देखो लाइन बाय लाइन पूरा ऊखे से भरल है। देखियौ एहिमे गाड़ी जाय। हां देखो चल। और ये आगा भऽ गेल चीनी मिल। देखे ने वीडियो करे। देखियौ पूरा छै चीनी मिल आबि गेलहुँ आ ओहिमे आदमी चल के तब ओहिमे घुसल रहिए तब बनबैया। देखियौ पार्टी भीतर में जाइ छै। बाप रे बाप, एहिबेर तऽ हमरा बुझैया के हजार खाली ट्रैक्टर लागल छै जे पर गन्ना ऊख भरल छै। लगभग 5-10 हजार। 5-10 हजार खाली ट्रैक्टर पर ऊख भरल है। देख लियौ। देखियौ आ ओ ट्रेन के अथी लेखा सिस्टम या देखो उठबी। देखियौ एते बड़का है चीनी मिल। देख लियौ अपनो सबके सकरी में जे खुलि जाता तऽ अपना सबके रोजगार के बाहर नहि जाय पड़तै, बुझलियै। देखियौ पूरा चीनी मिल छै। भीतर गाड़ी के अलाउड न है। बेर हमरा चैनल पर अहाँके देखे के मिलत नेपाल में चीनी मिल। और देखियौ कै हजार ट्रैक्टर छै पीछा लागल और कते बैलगाड़ी सब छै। और देखियौ एते बड़का चीनी मिल छै, एतऽ से देखियौ उठबै छै मशीन से गन्ना के। देखियौ देखिए और चीनी मिल भेला से आधा करीब गांव के निवासी के आधा गांव के निवासी के रोजगार मिल गया है और गन्ना के खेती करके सब बेच के और एकरा सबके कोई बाहर जाए के जरूरत नहीं है। देखियो देखियो ओहि के अंदर में देखियो आदमी घुसल है, तकरा बाद काम हो रहा है। देखियो ओहिमे आदमी छै घुसल, देखियो तकरा बाद मशीन से ऊपर से उठा रहा है। देखियो बाप रे, एते बड़का चीनी मिल हमरा बुझा पूरा इंडिया में कतौ नहि एते बड़का। देख लियौ सबसे बड़का चीनी मिल है नेपाल के। सैकड़ों ट्रैक्टर ओतऽ लागल है। देखियौ कते हजार ट्रैक्टर है ओतऽ लागल। देखियौ देखियौ बैलगाड़ी के सीधे उठा देलक आ उठा के देखियौ एहिमे एहि खाँचा में पूरा आबि जेतै आ धीरे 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 ओतऽ से मशीन के माध्यम से अंदर जेतै पूरा ईख। देखियौ देख लियौ। ई चीज सब पहिले बेर हमरा चैनल पर अहाँके देखैके मिलत। देखियौ ओहिमे आदमी घुसल है मशीन में, देख लियौ मशीन चला रहल है। बाप रे बाप, एते हैवी। वाह, लाइफ में फर्स्ट टाइम देख रहल छी और अहूँ सब फर्स्ट टाइम शायद देखैत हैब, एहिमे से कोई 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 देखने हैब। और देखियौ बैलगाड़ी से गन्ना धीरे धीरे जा रहल है नीचा और मशीन के माध्यम से अंदर धकले जेतै, अंदर अंदर घुसि जेतै, देख सकै छी। देखियौ चीनी मिल आबि गेल छी, नेपाल के चीनी मिल। और देखियौ ओतऽ गन्ना सब कते ढेरक ढेर है और धीरे धीरे मशीन के माध्यम से अंदर जा रहल है। बाप रे, मशीन से उठा रहल है गन्ना और नीचा रखि रहल है। देखियौ हमर भाई सब है नेपाल में, मौसी के लड़का सब। देखियौ भऽ गेल चीनी मिल, देखियौ बड़ी विशाल चीनी मिल। मशीन सब ऊपर देखियौ, ऊपर में आदमी सब काम कर रहल है। देखियौ से चीनी मिल प्रवेश करब, एंट्री द्वार से चीनी मिल के, और ओतऽ से चीनी मिल एंट्री करब। बहुत बड़का मिल है, बहुत बड़का। अपना बिहारोमे हेबाक चाही एक दू जगह कतौ एते हैवी कतौ कतौ। और ई देख सकै छियै चीनी मिल के पार्किंग एरिया है और ई सब जते स्टाफ सब काम करे ओहिमे सबके पार्किंग एरिया है चीनी मिल के। और अंदर में छै चीनी मिल और ई देखियौ चीनी मिल एतऽ से पूरा गन्ना सब अंदर जाइ छै, पूरा देखबै छी अंदर जाके सब ब्लॉग।